भैया छ हो हो दौड़ा न हो जुलूम भऽ गेला हो ढोरबा भैया। बाप रे बाप, ढोरबा भैया के खेती में धान काटि रहल है मंगला बिना पूछले जाइ छै ई बात कहै लए ओकरा। ढोरबा भैया छ हो। घरवाला चलि गेलखिन से नहि जानि, एक रत्ती चैत नहि छै कि जे अखन धान तान के लड़ती चढ़ती छै, खेत पथार जयबै, काम काज देखबै, सुति कऽ उठै छै, एकरा चौक चौराहा घुमै के फुर्सत नहि आ आबऽ दै छै। तकर बाद एक से गरियेली एकरा तऽ फेर की करिया करिया कखनो काम करै लए नहि तैयार होइ छै। कते हम असगरे काम करू। गे बाप रे बाप, गे की कहै छै अंगना में गे? गे डाका पड़ गेलै गे, डाका पड़ि गे गेलै? डाका पड़ गेलै। के मरि गेलै? के गे मरि गेलै? कोइ मारलै हन नहि नहि। मरलै, आगि लगलै। गे ई जे भाबो हमर आ मंगला दोनों मिल के आ सबटा खेती के धान काटि रहल हन बिना पूछले। कथी? हाँ। धान काटि लेलकै? धान काटि रहलै हन दुनू प्राणी। काटि रहल छै? हाँ। रे सरदुआ, रे बदर का खसुआ, तऽ तोरा छीनल नहि गेलौ हसुआ, तोरा लड़ाई नहि कयल गेलौ, तू घर में एली मौगी के कहै ले। गे। आइ बहु पोता के तऽ भाबो के दुनू केना छड़तियै, केना छड़तियै तऽ? सजतियै। क्या गोरे बजा गेलै तोरा? अरे जखन हमर हक हिस्सा के सवाल हेतै तखन भाबो आ भैंसुर रे फरिया लेबै। ओकरा एते हिम्मत दुनू से आबौ के हिम्मत हमरा देखी, दुनू बे परान हिम्मत से देखी। हाँ। आय केना भेल दुनू पानी के हिम्मत जे घुसि गेलै खेत में बिना पूछले? आय तोरा चक्कर में, तोरा चक्कर में होय छौ चोरा नहीं तर भाई सबटा धान जे दुनू पानी हाँ? रोपलियै खेत में। सब पर जाने खिस्सा पिहानी करे ले, धर धर में डेंग चल। आय चल। खेत में लहास गिर जेबै या गिरा देबै, आ गिर जेबै या गिरा देबै। हाँ। जल्दी चल, कमाल। भाला बढ़िया। कमाल भाला लगा। बढ़िया, बाप रे बाप रे। अरे भाई, हम नहीं बुझबै जे हमर भाई ई है। मौगी के ई हिम्मत। चल रे मौगी, एक चल। रत्ती के ई मौगी आ घर के घुमै नहीं जा, घर के घुमै नहीं जा, फरिया लेबै। ये जल्दी जल्दी कहे खेत खाय गदहा मार खाय जोलहा। हैं एते महंगा जन बलेली कन बिया बाल खरीदिया तब जाके धान रोपली, आ जब धान भेलै तऽ देखने ओकरा छाती फटै है। अरे करिया छाती जा फटै फटै है कैसे पसिया? धान रोपले छी हम तऽ काटि कऽ रखब हम कि ऊ ले जेतै काटि? ना ऊ ले जेतै, श्याम बड़ा चालाक है, कहे नहीं है। कैसा है एते बच्चा कमायल तोरी? पैसा लेलकै दिनक तैया तैया के रखलकै तऽ नहीं भेलै ना। आ तब आबे क्या धान पर सितुआ चौक। कहाँ कहलकै से जाइ छै दू मुट्ठी धान रोपि देबे ला? उहे ना। तै नहि मेरा चाहे आदमी जन भऽ मन गेल के ना। पाइ दितिकै। हाँ? अरे ट्रैक्टर से कदवा भेलो तखनी ओहि समय पाइ दितिकै, रुपैआ दितिकै, खाद ना। दितिकै, रुपैआ दितिकै तऽ कहितियै जे हँ। पानी पटेलियै, कर कमैनी केलियै, मार रुपया खर्चा भेलक, धान कटलियै, फेर एकरा अथी करै छी आ उ बड़ा चलाक है, घर में बैठल रहै छै, दुनू प्राणी रहतै आ ओकरा काटि खोटि कऽ देबै हम घर में खाइ ला। आबो न जेकरा बजा के लाबे लाबो, सिया के लाबो चाहे बहू के लाबो चाहे जेकरा लाबो। चाहे केकरो गाँव बजा समाज के के लाबो। लोक हम डेरा घर वाला पर बजा हमरा लै छी। पर थूरि देबै। तऽ थूरि देबै धऽ के। हाँ। ए निर्लज्जा, निर्लज्जी। रे दुआर कथी का, छियै? रे दुआर का, रे, रे शरम विचार रे न होय, रे बच्चा, बेलज्जा। हाँ? तोरा दुनू शरम से विचार न होय, रे। कथी के शरम विचार? शरम विचार न होय, रे। आगे हाँ, बच्चा, कथी करे? तू धान कटला से कटला केना? तू हमरा पूछला दुनू प्राणी के दुनू प्राणी तोरा हमरा भतार पूछला के खेत में, चलबा। किया? अच्छा नहीं कटले जे हमर भतार तोहर भतार। हमर भतार तोहर मरि जाइ छलौ भतार। तोरे चौक में सगाइ छलौ। तोरे से मरि गे, गेलौ। गे, तोरे गे, से गे, मरि गे, गेलौ। धोतिया, गे, निमछानी, किया धान के हमरा कला मार छै, लड़ अपना भाई गे, गे, धोती। तोरा किया धान के शरम नहीं भेलौ, गे, धोतिया, हाँ? जे हमरा खेत में एलिहन गिर खाइ ले ले से। वएह कहै छियौ। बोलाबै ले गेल। नहीं, नहीं, तू हाथ लिखा ले दू कट्ठा हमरा से। की समझ के तू धान के लिखे खेत में? की समझ के? की समझ के? रुपया लगेलियै हम, कदवा केलियै हम, धान रोपेलियै हम, जानवर के रुपया देलियै हम, तऽ धान के कटतै। रे क्या रोपाइ देली तू जे जन के रे? कहे हाथ में गोल्ला, क्या गो? टांग में गोल्ला, तब खेतै भात के गोल्ला। ए बाप रे बुझलियै? बाप। हाथ में ठेला, गोर में ठेला भात के पड़े तब। गोला भाई भात खाइ पेड़ में जे ठेला भेलौ, हाँ। आ दुनू सेब ताहि दुआरे खेत में ली भात के गोला खाइ ले। हाँ, किया ने खेबै? एना थोड़ी खा देबौ, हाँ, तऽ एना कथी? थोड़ी ए, खा देबौ। तऽ क्या धान पर सितुआ चौक? निकल खेत से, निकल खेत से बाहर, खेत से बाहर निकल दुनू सेब, निकल खेत से बाहर, खेत से बाहर निकल। खेत से किया निकलबौ हम? खेत से निकल बाहर। किया निकलबौ? यहाँ धान के खेती में रोपैत रही धान, हाँ। हमरा अरुआर में जोंक धऽ लेलक। तऽ हम हँसुआ लगा लगा के छोड़ेली ओकरा घीच घीच कऽ। हाँ? हाँ? एना से तू धान काट लेली? हाँ, ई मजा रे। बाप रे बाप। दुनू प्राणी। कहे क्या जान जाय के, आगाँ भऽ जाय के। हाँ, हाँ, कहे नहीं। बड़का बड़की तू ही छी, ए, बड़का बड़की तू ही छी। खेती से बाहर, खेती से बाहर निकल। हाय, हाय, हाय। यार मंगला लड़ाई भऽ जायत हौ। गे मामी। बाप रे, बाप रे, बाप रे। गेदत कटा खानदान के गेदत कटिया। खानदान राक्षसी तोर बाऊ हौ का हां त हां राक्षसी हौ तोर बाऊ। राक्षसी त छौ करन छौ ढीर फुल्ली देखे देखे हां के तो नीक न होतो मुना ठीक हो जातो तोरा बाका पेट होता देखी। थारा वाला मर्दाना वाला तोरा सासुर वाला हेतौ तोरा हसिया वाला हेतौ मुंह तो कछि कि समझे भी हैं मार धछि के मार धछि रे के की समझेते हमरा की समझेते कामो करबै काम कर ए दोगली कुटनी पंचायत करे लेली हम तू जाय में एली हम अहाँ के बुझे के चाही कि भैयारी में बंटवारा नहीं भेल है त अहाँ खेती में किया गेलियै जन बन के हमरा अहाँ सबके लेना देना में की मतलब दोगली कुटनी ना लबरी लुचिया के निकल जा हमरा खेती से दुनू दुनू बड़ा निकल जा खेती हम से नहीं निकलबो खेत से धर सरकार हे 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 लाठी भाई देबो हम लाठी भाई देबो भाई त कथी होतै हमरा बाप के ढाल सरके देखल जेतै। हाय रे हम तोरा ढाल सरकार देबो हां तोरा बाप के देख आ आ आ आ बाप रे बाप रे बाप रे काट ले काट के मौगी गाँव में कर ली आर में कर ले बेहोश भऽ गेलै बेहोश भऽ गेलै बेहोश पानी दिलियै बेहोश भऽ गेलै बेहोश बाप के बाप पानी में बेहोश भऽ गेलै देखली आंसू गैस छोड़ लिया के आंसू बाप के बाप गे बुझे ना बोके दांती लाग गेले हम दाई छोड़ा दे पहले दांती छोड़ाबे दे बढ़िया पहिले धैल करला फेते करला वाई कर झगड़ा करला खोचिया और दांत काट भी ले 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 काट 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 ना काट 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 छोड़ाओ ना छोड़बाओ ना छरबाम ना तो एना घले तो अनरा लाले धोते छियो अखनो कह चल जो त इहो सब बड़का बड़का बम पेट में छुपा के रख ओना नहीं होतो ओना नहीं होतो अब जे सरपंच मुखिया के बजा के आ तकर बाद पंचायती बैठेबै हम आ जुमा हम डराय वाला बेटा नहीं छियै जकरा बजा के ला मुखिया के चाहे सरपंच के हम डराय वाला बेटा हां नहीं हम तोरा डरा बता छै ना मुखिया सरपंच से पहिले बोला के ले आ तकर बाद करेन पर चढ़ के तोरा हाथ जमाई जमाई देखलियै यै देखलियै तो लखन के कोन बात के झक हैं तू जो झक गन हमरा नहीं झके के है हां बानू ना अथी वाला तै ना थ्रेसर अरे वाला ट्रैक्टर वाला के कहने रहिए कि थ्रेसर वाला के जे खेते में लके आवेला आ से अखन तक नहीं रहन पता नहीं कता रह गेले नहीं रह गेले हैं देखियो त हे हे कहले जल्दी जल्दी साँझ पड़ल जा करना जल्दी एकटा बोझा उठैया है ना आई एगो बात कहू एकटा गांव में कोई नहीं अहाँ के कटनी करला बोला के ले जाइए आ हम लबै छी जे लागल भिड़ल रहतै दूसर दे देबै त दे आदमी से झगड़ल त अहाँ केना ओकर पछ लड़ै गेलियै बेचारी मरल जाइ छलै मरि जेतै त चलि जेतै कैसे लड़ै के रहतै त कैसे लड़बै अच्छा ठीक है सुनो हाँ। बोझा बानू आ बोझा उठा उठा के जे है ना बोझा उठा उठा के एक जगह जमा करू बोलियो बोलियो बोझा उठाओ बोझा उठाओ चलू हमर भाई जे भाई भाई में किया झगड़ा करे छे ये हमर भाई बसागर्दी कर रहलै हन नहीं नहीं ऐठान ना जकर लाठी तकर भैंस ककरो जे बाहु में बल छै जाबो के हाँ। तकरा घर से लोग निकाल देतै ओकरा घर पर कब्जा कऽ लेतै ई समाज में होय के चाही अखन तक भैयारी में बंटवारा नहीं भेलै के खेती पथारी आ से हम धान रोपली खेत में आप दोनों प्राणी मिल के आय आ उ दोनों प्राणी कटलक हन धान बुझाइयो त उपजाल खेत में धान कट देबै हम कहाँ है मंगला या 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 आइए देख या दोनों प्राणी है ला ले ला बोझा बांध या ए मंगला आलू बोझा बांध कहियो वहां से ए खूब भाग मंगला दियो ए भाग दियो खूब। रे घट्ठर रतौनी धाने अच्छी बात छै है ए ओए हम बुला रहे हैं बाहर बता छे अरे बजा के हम लेलियन हन तू किया बोले तू त ओए क्या जी देखै छी मुंह कहली हन। संभाल के बात करू दोगले कोइला हम एली हन दोगला ए काका मंगला एगो दोगला काका मर गेले आ दोसर दोगला काका जन्म ए लेलकै तो उहे ओकरे भैयारी छियै न रे अरे जब ओकरे जब खानदान है। जब जब तोरा सन के बेमन कटतै धरती पर पैदा लेतै हाँ। तब तक दोगला काका जिंदा ए रहतै ए ओकरा छोड़े रे ए पहिले बैठे कहै छथिन कथी पहिले पंचायती में बैठ पहिले ओए बैठ पहिले कथी पंचायती कहै छियै अहाँ जे ई जे खेती अहाँ के ससुर के नामे तऽ अहाँ के ससुर के दूगो बेटा छै एगो ढोरबा एगो मंगला तो बराबर के हिस्सा नहि हेतै ये अहाँ जे सरपंच बाबू पहिले बैठू स्थान पहिले ग्रहण करू हाँ, अरे बैठ तकर बाद बारीकी से बात पूछल जेतै बैठ। हाथ कऽ देलक हाथ आय देख मंगला की बात ई की खेती तऽ तोहर बाबू के नाम से छौ है ना आ तू अपन बाप के दूगो बेटा छी एगो भाय हो एगो तू छही है ना आ जब खेती करै छी तब नीक बात छै खेती केला मगर अब हिल मिल के केला ठीक छै अब काटत खान में रब्बी काटत खान में भाई से पूछलहीन की आ जोता बेर में भाई हमरा से पूछलकै जैसे में कदवा के लिए धान रोपलिए बिच्ची खरीद के लेलिए जौन बन लगलिए नाश्ता पानी खाना पीना रुपया पैसा देलिए समय भाई भैया पूछलकै हमरा से हैं अरे अत्तल नहीं पूछलको ओकर गलती हम ठहरे गार्जियन ये है आइते दुआरे पूछबे करा से। हां मगर बड़ भाई छौ ना। बड़ भाई बात क्या हुआ के रुपया दे में बड़े भाई ने आर अथी हिस्सा ले में बड़ भाई हुई। ई जोतैलकै। हां बिच्ची बाव कइलकै। तकर बाद हमर से कदवा करैलकै, पानि देलकै खेत में। जन रोपला के साथे साथे हम दोनों से आबो बिच्ची उखाड़े छै। झूठ बोले ना ना बिच्ची धान रोपे के बाद तब कदवा ई केलकै खाद के फिर से जोतलकै। ई खाद छिटलकै। हम दोनों से आबो कमाई खाली झूठा। अरे हमरा ओते रवान कहानी नहीं उल्टाओ। ई खेती सजिया छै, सजिया करे छियै अहाँ सब, नीक बात छै, मगर काटे से पहले पूछ लेबा के चाही बड़ भाई के। हमरा 100 बात के एगो जवाब हमरा कथी ला बड़ हमर बाप है बड़ भाई की कथी है? तो बड़ भाई बापे दाखिल न होय छौ। बाप दाखिल बाप दाखिल नै छौ। बुझती के जे बाप दाखिल त कहते बान्हे त हमर भाईये बान्हैया। ई लाठी लके दुनु श्याम बोल मारे ला हमरा। एकर बाद हमरा गार में दांत काटे लके हवा का मार के अखनी दिख लागल होतै। आ कुत्ता वाला सुइया लेबे ढोरी में मटका मटका त ओकर खर्चा के देतै? देख बउआ ई चल घड़ी जमीन के लिए तू दुनू भाई में लड़ाई झगड़ा नहीं कर। अरे ई जमीन एते रह जेतै, ई जे कटल खुटल सब एते रह जेतै आ टिंगा में फुलबरिया दुनू भाई जेबै त जेबै, लेकिन एकरा छोड़बै एकरा छोड़बै एकरा छोड़बै मार देबै। देखलियै ए बेदा करल भैया। अरे अरे ना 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 अरे तेरे भाई रे मार रे मार दे रे पांच साल जात के धिया पुता छाड़ मार दे रे बाबू हो। उठाई बच्चे नहीं होते ई भाई भैयारी में लड़ के चाहे दूसरा कोई मर्डर होय। हां सर समाज से नहीं बचता। चुप रह रे ढोरबा। अरे ई तो पराया घर के छै। अरे दोनों एक बाप के जन्मल। अरे तू तो गम खा ले, तू ही दऽ दी पैसा दऽ दी। बहू के बात में अब भाई से लड़ाई झगड़ा कर ले मुर्का गप करे छै त ठीक है। जे लागत लागल उपाय हम दिला तैयार छियै, लेकिन अहाँ ले बाँट के हम नहीं देबै। बुझा ई केन तू गप कर छा तब केना भेलै? केना भेलै? आ केना हम लागत लागल हमरा दऽ दिया आ तब आधा आधी धान बाँटि लिया। हां सुनू ना तू बड़ काबिल छै, हमरा लगलै से कत गेलै। सुनू ना काली की एहि बेर पंच सब कहै छै ने जे घाटे सही 1000 2000 सही लिया, आधा आधा अन्न बाँटि लिया। आ एहि बेर खेत बंटवारा कइए लेबै। चल। हां हां ठीक है बुआ हम जाइ छियो। ठीक है हमरा और जगह जाके छै। की भेलै? जे लागत लागल से हम दिला तैयार छियै। ओइ के बाद अन्न बाटा बटल भ जेतै आ अगला बार से खेती जाय। पूरा खेत में बोझ बांधे के क्या गो बोझ होय गिनती अभी नहीं बांधे, अभी बांधे रहल छियै एकर। आधा आधा कॉली है जो पहले बोझ बांध झगड़ा झगड़ा देगा जा बोझ चल मार के बोझ बांध। ठीक छै बोझ बांध। ऐ अहाँ सब की टुकुर टुकुर देखे छियै? अरे भेलै फैसला भेलै सब आब अपना घर गेलै, अहूँ जाउ ना। अरे ई जमीन आर ई अनाज लए जे लड़ाइ झगड़ा करबै घरमे दियाद दियादमे, ओहिसँ की भेटऽवला? कुछो नहि भेटैवला। अरे एगो दियादके अहाँ कपार फोड़ि देबै, दूसरा दियादके अहाँ कपार फोड़ि देबै, एहिसँ की होतै? अहाँ सबके नुकसान होत। ताहि दुआरे कहै छी एहि चीजके लिए अहाँ सब झगड़ा झगड़ा नहि करब, बुझलियै? लड़ाइ झगड़ा ओ करत जे मूर्ख रहै छै, समझदार दिमागसँ काम लै छै। अगर एक फैमिलीमे छी तऽ हिल मिलके रहू आ जे भी खेती आ खलिहानी करै छी तऽ मिलजुल के करू।